चलै छै हमर टिकटॉक के कथी करै टिकटॉक के हम अरे बाप रे भाई सब हतो घड़ी दीदी खाली मोबाइले में भी सबसे बेह लागल है। तऽ अहाँ कल भवे बजेलियै। खेत में गहूम पाकि गेलै, हम गेल छली गहूम देखे लागी, पकलै कि नहि पकलै, झरे है गहूम सब, रहरी सब सब पाकि गेल। हमरा सुनू, हम कहै छी टिकटॉक लोक सबके भोरे से बनबै छलै तऽ भोरे भोरे देखै चलल टिकटॉक तऽ वायरल पर वायरल, वायरल पर वायरल, वायरल पर वायरल देखलियै तऽ हमहूँ बनाबे लगलियै टिकटॉक। है लोग के टिकटॉक वायरल से अहाँके कोन जरूरी? तऽ हमरो वायरल होइके है ना। दत धत्, टिकटॉक में जाइ छी। अहाँ नहि viral। बनबै छी तऽ खेती किसान करै छी तऽ खेती किसान करू। टिकटॉक बाद में बनतै। बुझलियै, बेरिया में चलब। हँ, रहू तऽ नहि रौद में काटे का के कहै छी तऽ 12 बजे जायब, 12 बजे अखन नहि जेबै, 12 बाजि गेलै, अखन तक भुखले छी हम। आ सवेरे चारि चारि कमतीमे 4 बजे से चलू, गहूम काटि लै छी। काटे के होबे तऽ काटू गा, हमरा बुते गहूम नहि कटाइ। जन नहि भेटै तऽ जन लगाओ चाहे न लगाओ, हमरा ओहिसँ मतलब नहि है। आ हट, पुरना पेन्ह लू, पुरना सूतीवला पेन्ह लू आ चलू, गहूम कटै छी। हमरा बुते हमर टिकटॉक हमरा बनाबे तो हम हे नहि बनबै छी। भगवान, टिकटॉक बंद करू, कनि खाय लए हमरा दिअ आ चलू गहूम काटे लागे, चलू खाय लए दिअ। टिकटॉक नहि बनाबे तो गहूम काटे चलू। ये सुनू ने एनी। आँय? एनी सुनू ने, कथी कहै छी? कथी कहै छी? हमरा भूख लागल, पेटमे चूहा कूद गैया। अहाँ तऽ सब दिन बर्तन मुद के चलि जाइ छलियै तऽ खाना बनाबै छलियै। आइ हे आइ भगवान। बर्तन नहि ने मजल छै, मजलियै ने। आ खाना नहि बनेने छी अहाँ? नहि, लोक सबके देखली टिकटॉक बनबै ने तऽ हमरो सेहन तल तऽ हमहूँ टिकटॉक बनाबै लगली। आ सतुआ नहि है? भूख लागल। सतुआ नहि होते। हे तऽ पहिले जानू बर्तन मजि लेने हाले। मजदे ने आइ बाबू। हमर है नहि हमरा सोना नहि कहब, जानू मजदे ने। हे भगवान, एहि जो केहन आदमी से हमरा पाला पड़ि गेलै। जाउ ने बर्तन बाबू। मजि लू आ तकर बाद हम भनसा अपने से कल, बर्तन मजि के धऽ दो। हम ताले सतुआ खा लै छी। बौआ ने कहै छी बर्तन मजि दे ने। हे भगवान। जाओ ना। की करू, आ तऽ चिकन है, की करू, मजि दै छी आ भूखो लागल है, भूख देखै छी तऽ भूख हरा जाइ। जाओ ना आ खाना बना देब, हमरो भूख लागल, भोरे से कुछ नहीं खेले छी। अहाँ खाली टिकटॉक बनाता? हाँ, हम टिकटॉक बनेबै तब ने धत viral होबै। तेरी, तऽ कनिके मजि दियौ ने। आ हम मजि दे ने, हम खाना बना देबै। आइ आइ मजि दियौ अहाँ। आ हम मजि लू। बिहान से हम सब मजि देब। नहीं, आ हम मजि बड़ लू। भूख लागल। भमा आ हम मजि लू आ खाना बना, हमरो भूख लागल, जाओ ना। अहाँ बनेबे करबै? अहाँ हम बना एना करै छी, हम बर्तन मजि दै छी, अहाँ खाना बना देबै। नहीं, अहीं बना लो, अहाँ हाथ के खाना हमरा बड़ नीक लगैत रही। कहै छी एक दिन बना जाओ ना। देली, एक दिन खाना बना देली से दोसर दिन से वही, तब कहै है कि घरवाली के अपन हाथ के कुछो नहीं देखाबी, आ देखा देली, अब हमरे से सब न बनबे है। कहै छी करम फूटि गेलै की हमरा। जाओ ना। अच्छा तऽ टिकटॉक एकरा मोबाइल के बंद करू हमरा। हम बंद करै छी, जाओ। टिकटॉक के देख के हमरा देह झरकैया सीधे। अहाँ के दे झरकी ओने, हमरा नहि दे झरकी, जाओ बर्तन मजि। केहन आदमी से पाला पड़ि गेलै ओहि चीजके, हमरा कोनो दिमाग नहि काम करैए। ओहि जे खेतमे करू, बहरा करू, घरोमे करू, से दुनिआँके रीत भऽ गेलै। महिला सबके छूट दऽ देलकै कि एतेक मन बढ़ि गेल कि आइ टिकटॉको जे हइ से टिकटॉक अखनी एतेक लोक बनबै हइ, सबसँ बेसी महिला सब। दिमाग खराब हइ। आ बर्तन हम अइजू खेतमे गेल रहियै, गहूँम सब पाकल रहै, झरै हइ, आ ओ टिकटॉक बनबै हइ, दोसरके देख देख कऽ टिकटॉक वायरल बनबैके लागि रहै, टिकटॉक सब बनबै। आ दूटा छिपा लोटा नहि हइ, आब एक तऽ बेसी छिपा लोटा नहि होबै, एकेटा कूकर। यो देखिए ना, हमर एगो टिकटॉक वायरल हो गेल ये, देखिए ने हे। दूर जो वनीला जो टिकटॉक हमरा क्यों ना करी, देखिए ने, एगो टिकटॉक हमर वायरल हो गेलै हे। हमरा ये पेट में चूहा कूद गेल। अहाँ के पेट पेट में चूहा तक लागल रहत खेत में से। हाँ तऽ हम तऽ मजे छी, अहाँके फोका नहि पड़त। तऽ हम ई टिकटॉक देखलियै ने, कतऽ वायरल भऽ गेलै। अहीं देखू, हमरा एलर्जी है टिकटॉक से। हे भगवान। अहाँ सब बनबै छी, अहीं से देखू अहाँ। देखिए ने, viral ई अहीं वाला टिकटॉक हबै यौ, अहीं वाला केकरो हबै। वाला हमरा नहि। देखले ना ना बनाब तऽ हमरा छै एगो टिकटॉक आर बनाबे लागे। जाओ बना दो। बर्तन में बर्तन के एक दिन का ताको नहीं एनी। हमर हमर टिकटॉक नहि बनाए। एनी ताको नहीं केनका। हमरा नहि चाही। यो केनका ताको ना। अहाँ हमरा ओहन टिकटॉक नहि बनबै छी। केनका ताको नहीं एमी हां। एकटा दूटा बर्तन मजे के से मजबे नहि केलक। ये केनका एनी ताको ना ए। है बनाओ टिकटॉक अहाँ। हे एनी ताको नहीं एनी। हम नहि तकै छी। एनी ओ बन त सब गेली टिकटॉक टिकटॉक। सब टिकटॉक के बिगाड़ देलहुँ। ओ बन गेली टिकटॉक, हटा नहीं बनता, बन गेलै। इहो टिकटॉक मोर वायरल हो जेतै हमरा। देखू, अभी पोस्ट कर दै छियै। पोस्ट करू। जल्दी जल्दी धाओ, हमरा भूख लागल हो, भनसा बनाबे के है खाना। भऽ गेलै, भऽ गेलै। जल्दी करू। भऽ गेलै। ताले रोटी पकाउ ने, आटा आटा। ए, हमरा बुते अंडा सटा ना सटा सुनाई तो अपन सन गए पकाओ। आजकल एगो टिकटॉक बना देले त केना जी निकाल देलिए। टिकटॉक हम बनाते होते। हम बनाबित रहू। टिकटॉक बना के कथी होई? कुछ करू। आ खेला से कथी होई? कुछ नहीं में तो जाई। काम नहीं करते ई ई चमकुआ साड़ी सब कतऽ से आबै? तू ई लिपस्टिक कतऽ से आबै? अहाँ किन दै छियै। के के किन दै है? हमर भैया किन के आनि देले हमर साड़ी। अहाँके एगो साड़ी तऽ जनबे नहि करै छी। भैया किन देने है? भैया किन देने है? तऽ नहि। हैं? हाँ तऽ नहि। हमरा मुड़ी पर हाथ कही तऽ भैया किन कतऽ देने। जाउ खिलिया खा लै से? अहाँके भैया किन देने है? हाँ तऽ। बट काट कथी? अहाँके साड़ी किनल हबे दे जो अरगनी पर धरि खाता। खाली झूठ, खाली झूठ फूस रहत। झूठ कथी? अहाँके भैया किन देने? तऽ भैया किनले। धन के हमर सार से ई झमकबै छियै। धन के हमर भाई। बट भाई कथी? ला शरम लगबे ने कर। धन के हमर सार नहि रहतै ई झमकाबै सकती थोड़बे थोड़। ई हमर भारत है में साड़ी कहियो देखती सपना। चलू खाना बनाबे। तऽ हमरे सार धन के हमर सार। लास्ट तक भी को लगबे न करे। हाल राख सकबै। जाओ लेके आओ। आरो छोड़ि दै छी, पहिले भूख लागल रहै। पहिले तऽ कऽ लै छी आटा उटा सब सानि लै छी पहिले पका कऽ, ओकरा हमरा पका कऽ दिअ पड़तै। भगवान करके हम, अरे बाप रे बाप, कते रौद है, बाप रे बाप। काम करिते करिते हालत टेंशन भऽ गेल, चप्पलो नहि निकलै हवे। ओह बाप रे बाप, गरीब के जीवन बड़ी कठिन है, बाप रे बाप। ए, कतऽ गेली? आ कनि बेना नहि ने आवता, बाप रे बाप, गरम से प्राण छूटि गेल। उफ, अरे। आबै छी। कनि जल्दी आउ, बाप रे बाप, भूख की लगतै, भूख से बेसी प्यास लगे गरम में। लू, हम दै छी मगर एगो टिकट बना कऽ दे ने। हे भगवान, यहाँ रौद से घुमा से मरै छै, टिकटॉक टिकटॉक, खाली टिकटॉके बने। हाँ, एगो टिकट बनाबै। जिंदगी भर टिकटॉके बना। पहिले कुमार ला ला, हम अपने से लै छी। कल पर जाओ, हाँ, पानियो पी लेब आ हम नहेलियै ने से कपड़ा रहि गेल छै, ओ तनिका खींच देबै की? आ हम तनिका नहेली ने से मेकअप करैमे हमरा टाइम लागि गेल, तऽ हम बिसरि गेली कपड़ा खींच के, तनिका खींच देबै। पानि पहिले लेला ने तऽ कपड़ा जाउ ने कल पर पानियो पी लेब। सब ने तऽ खिचबे करै छी तऽ। आ जेहन जमान देश तेहन भेष, जेहन सबके देखै छी तेहने तऽ आब सब खींचै छै। कुछो नहि, हमहूँ खींचबै तऽ की भऽ गेल? जाउ खींच दे। सुनू पहिले ने। तऽ पानि लाउ ने, पियाउ ने बेटा। जाउ ने कल पर लोटे है आ पानियो पी लेब आ कपड़ो हे खींच देब। भगवान, एक कनि नेने आउ तऽ अहाँके कथी भऽ जायत? जाउ तऽ जाउ। नेने आउ। कल पर लोटा है, हमरा से एगो हे टिकटॉक बना। भगवान, भाइ केहन महिला सब भऽ गेल, एको रत्ती पुरुषके कोनो इज्जत नहि करै। ओहिसँ ओते थाकल पेरायल आयल छी आ पानिओ मङ्गै छी तऽ एक लोटा पानिओ नहि दै। अपनेसँ पानि आनि कऽ पियो आ तहन कपड़ा खींच दियौ। बोलू कपड़ा। अच्छा ठीक है, प्यास तऽ लागल है, कम तऽ ऐसे पानि तऽ पिए तऽ पड़लै हो। बाप बाप, भरि दिना रहत टिकटॉक बनबैत, टिकटॉक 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 खाली बनबैत रहत। पानिओ दिएवला आदमी आदमी एतेक टिकटॉकमे व्यस्त रहै, 24 घंटा टिकटॉके मे रहै लागल। लोकके टिकटॉक सब बाली सबके देख देख के टिकटॉक बनबिते बनबिते पास भऽ गेल। वाह वाह। प्यास से कंठ सूखि गेल छल। वाह वाह। ई जे कपड़ो छोड़ि देने, साँचो छोड़ि देने कपड़ा आ 24 घंटा टिकटॉके मे रहै लागल। बाप रे बाप, आब की करियै, आब की करियै? लोकके कारी घरवाली रहै छै, लोक कपड़ा खींचै है। देखै छियै भनसा भात सबके लोक करै है। पहिलेके जमाना छलैया कि पुरुषके कुछो नहि करऽ देलक। खींचै छी कपड़ा? हँ, खींच देलियै। खींचू खींचू, एगो टिकटॉक बनाबे दिया ना। देख, हमरा टिकटॉक नहि बनबैके मन करैया। बनाबे दिया। पानि भेलैया देला से गोर में अभी पता रखी एक नंबर के है जो खाली गोर में आन्हर रहे लोग कमती में। ए बेसी बात नहीं, हम एगो टिकट हाँ, बनावे सुनू। गेलिए। घर में करै छी काम, बहरा कऽ दै छी काम, बर्तन भाड़ा सब मजि दै छी, कपड़ा सब खरीदै छी। अहाँके देखल पाइ नहि दै छी तऽ अहाँ कथी करै? केकर सीख लेलियै अहाँ? हम हैं? टिकटॉक में व्यस्त रहै छी। धत्। लू, एगो बनबै छी हम टिकटॉक। हम टिकटॉक नहि बनाब। हम बना देली। अहाँ बनबै छी हम। सवेरे चलऽ, कनि मेला चलब आइ देखै लागै छै। ला। ल, भऽ गेलै। बना तऽ लेली ने टिकटॉक। इहो टिकटॉक वायरल भऽ जेतै हमर।